करी की पैसा कौड़ी नहि देली केकरो तऽ कहलक पैसा कौड़ी नहि देलक आ देली तऽ छहीरे खेलाइ लगल। गेली अखनी मांगे, एको गो रुपया नहि हमरा देलक। बिना मतलब के हम कर्जा पैसा सब चीज रहै छै लगा दे ओहि मर्दाबा से चोरा चोरा के। अभी गेले तऽ उल्टा हमरे बात कहे लागल। मर्दाना पुरवाली? हाँ। कतऽ गेल छली ओनी? उ गेल छलियै गिरहाली काकी घरे। ए, हम जाइ छी कनी ड्यूटी में, बुझली? शर्ट उट पहन लेलियै। हम कहलियै कतऽ चलि गेलै मर्दाना पुरवाली, तऽ गेट भिरा देले। जाइ छी कनी हम ड्यूटी में। ड्यूटी में जाइ छी? तऽ ओहि बैंक में ने काम करै छियै। जाओ जाओ जाओ। खैली नहि? खा लेलियै। अहाँ तऽ रहै छी खाली छिटकल फिरे। आँय? छिटकल कहाँ फिरे छी हम? हमहूँ कोनो कामे से गेल छलियै ने। अच्छा होतै। कनी छाड़ा कतऽ गेलै सुनील बा? गेलो तू हमरे कतु गो बौआ ढाना के ओकर काम ओ कथी? छाड़ा के कोनो घर पर अथी न है ध्यान, खाली ओनी हुर हुर करतै। ओते टा भऽ गेलै, एको रति बुद्धि जे रहितै। अच्छा, ओ न कथी भेलै भाई है ने छोट। आ चलू, हम जाइ छी। मर्दाबा के खाली भरि दिन ड्यूटिए के पड़ल, एको रति नहि समझी, एको रति हमर बाते नहि समझित रही। भौजी। हाँ बौआ। कथी करै छियै या? आ गेली घूमि के? हाँ, आ गेलियै। ओ मुखिया काका के गाछी में छलियै। मोबाइल चलबै छी कथी से? अते जे मोबाइल चलबै छी आ भैया कहूँ गलत सलत सोचे तब? ए बा, हम सोचबै गलत तब ने हमे बारे में गलत सोचतै। अच्छा ठीके है, जानू अहाँ जाने के भैया। चलो, हमरा खाना उना दू। चलू। खाओ, हम जाऊ फेरो घूम। लेकिन जे कहियो, हम तऽ अनपढ़ गवार भऽ गेली, लेकिन हमर भैया पढ़ि लिख कऽ बैंक में जॉब करे, एगो चीज तऽ सही है। लेकिन आ ओकरा चलते हमर नाम बड चले। आइ काल्हि देखै छी कतहु नहि देखाय है जोगार। अरे वाह, गोरिया चांद के ई जोड़िया। अरे वाह, ए, कथी भेलो? ए मोर करेजा। कथी बजले करेजा? छाती में हाथ धरवा, करेजा निकाल ले। करेजा जे निकाल लेबी तऽ अहाँ जोरे हमरा प्यार केना हेतै? आ के जाय अहाँ जोरे प्यार कर? अरे बा, अहाँ नहि करबै? कैला मुंह देखने छी पहिला? मुँह बढ़िया से आईना में देख के आयल छी हम। भगवान पोता। ए, गायर नहीं पढ़ सकै छी हमरा, लेकिन पढ़ऽ के तऽ पढ़ि लू। कनी बात हमर सुनि लू, हम अहाँ से बहुते प्यार करै छी लेकिन। केकरा से, हमरा से? हाँ। हम नहीं करै छी अहाँ से प्यार। ए तऽ अहाँ नहि करै छी, लेकिन हम करबा देब अहाँके। ठीक है, अहाँ हमरा से प्यार कर छी ना, नहीं मानै छी ना बात तऽ ठीक है, अपन नंबर दिअ, ली। लाओ ला ला, आब न भेलै बात। तभी से अहाँ झूठे के नौटंकी करै छलियै। लू। बेल। हाँ, फोन जाय कर दे दू। रहब लेकिन। हाँ ठीक है, लू, हम जाइ छी। हाँ, बिसरब नहीं, जाके घरे आ फोन उन करब। जे कहू, बुढ़िया जहियासँ मरि गेलै ने तहियासँ चैन छै। बाप रे बाप, हद कऽ देले छलियै। कभी बेटाके घरे अबै छलै, सब साँयके घरे अबै छलियै। बाप रे बाप। ओकरा फोन तऽ नहि चलाओ। हँ रे, करने छलै। कथी भेलो? कतऽ गेल छलियै तू से? ढूमर आयल छली, छड़ आयल ने। हाँ, भरि दिन घूमित रह, तोरा ओतबे तऽ काम हौ। बाप रे बाप, धिया पुता जन्मा के हम की कैनी, पाप कैली। बाप रे बाप। अरे हमरे पर पीछो बाबू नहीं चलिए, मोबाइल भेज दियो। हाँ रे, जहिया अयतौ न तहिया ले ले अयतौ, ठीक ना? आ घरे रही हे, हम अबै छी कनी। फोन तऽ कऽ देलियै, आब कखनी अयतै से थाह न है। से एतेक एक रौदा भऽ गेलै, तभीसँ बैठल छी, बैठल छी। हाँ कहू। एते देरसँ फोन करै छलियै, कतऽ अहाँ रहि गेल छलियै? आ देखी नहीं छै ते रौदा है। रौदा तऽ हमरो रौदा लगने देखते होते। अहाँके तऽ जेहो ओढ़नी है, आ हम कथी गमछा जे डाँड़मे बने बैठू। कहू। तभीसँ हम वेट करै छी, वेट करै छी, अहाँ तऽ बुझबे नहि करै छी। बा केना छी? खाना उना खा के अयलियै? हाँ, नहीं, नहीं खा के अयली। अहाँ खिया देबै? हम खिया नहि देबी तऽ? तऽ खिया दू तऽ। लेकिन एगो चीज है, मालूम है? सहीमे अहाँ हमरा जोरे प्यार करै छी ने? सही में प्यार करै छी। कहू तऽ कसम से। कसम से कहै छी, प्यार करै छी। एना नहि होतै, हाथ पर हाथ धऽ कऽ लू। कहू तऽ हमर माय मरि जाय, हम अहीं जोरे बियाह करबै। हमर माय मरि जाय, हम अहीं जोरे बियाह करबै। तऽ एना के लिए हँसि हँसि कऽ बजै छी कि निमनसँ बोलब? कहू ने, हमर माय मरि जाय, अहाँ जोरे हम जिंदगी भरि रहबै। हमर माय मरि जाय, हम अहाँ जोरे जिंदगी भरि रहबै। भेल भरोसा? ए ठीक है, ठीक है, हमहूँ अहाँ जोरे जिंदगी भरि रहब। जाउ, अहाँ जाउ। ठीक है, जाइ छी रौदा लग। ठीक है, जाउ। ठीक है, बोलू, दूसरी दिन भेंट करब। हेतै हेतै, जाउ। हेतै, जाइ छी। हो बाप। कते निमन आ रहल है। छौरी के तऽ बड पटेलियै, कनि आब ई नौकी भौजी के देखै छियै केना केना हाल समाचार है। ले ले हा सेंठ गमकौआ राजा जी, मारी मारी के घुमा पूरा गौआ राजा जी। गौआ कथी, अहाँके तऽ पूरा शहर घुमायब हम। अहाँ गाँवे के बात करै छी? मनसा केहन बात करै छी? ये मनसा इहो वर्ड लेकिन हमरा बढ़िया लगे। अहाँ जे बोलू से निमन है। तोहर हाथ लबड़ा छै। हे, लबड़ा तऽ छिते छी सब दिन से, बुझलियै? लेकिन अहाँके एके बेर में देखलियै तऽ हमरा बेधान मोहब्बत भऽ जाइए। जमा गे। सही बात कहै छी तऽ माय कथी करै छी? बाबुओ के बजा लू, हम रेडी छी। आ यहाँ हमरा एहन बात कहै छै, हमर घरवाला जे हमरा जान जेतै तऽ बड़ा मारतै पिटै, ढौआ कोरोना टाइम से भेजतै। ये अहाँ कहि देबै ओकरा से? नहि अहाँ कहबै नहि हम कहबै तऽ जानतै केना कहू? अहाँ बात बुझि गेली ने? अहाँके घरवाला ओहनो नहि जानतै, बुझलियै ने? हाँ। तऽ ठीक है, चलू अपना सुन डायरेक्ट चलै छी कनि घूमऽ उमऽ जनकपुर। तैयो हमरा कनिका टेंशन होइए। अच्छा चलू, कोनो बात नहि। जनकपुर के अथी देखने छियै? नहि देखले छी। जानकी मंदिर। गे माय गे, एकरा में फोन लगबै छी तऽ बतबी व्यस्त व्यस्त। ई ब्लॉक तऽ नहि मारि देलकै हमरा? एना नहि होतै, हम जाइ छी एकरा घरे। ई कोढ़ीवा जा जाए ड्यूटी में ड्यूटी करे कि छौड़ी के पटावे की जाने गेली, एको बेर नहीं घर पर ध्यान रही। वाह वाह। चल अयली। कथी करै छियै? कथी करै छी, बैसल छी एते गर्मी में। ई 4-5 बजे तक अहाँके छुट्टी नहीं मिले। ए तब काम प्रेशर कम रही दिमाग में बैंक सब में। प्रेशर कम रही तो कम से कम घरों का ध्यान रखे पड़ी है ना। अच्छा ठीक है, ओते नहीं पिताओ। पिताओ नहीं, एते गर्मी में देखियो तो कम से कम घूमू जाए के रहल जानकी मंदिर के लिए पानी पूरी से तो है। ए पानी पूरी को पानी पूरी गर्मी के महीना में नहीं मालूम है कि कहीं काम मिलो मिलो खाने निमन लगी। हां तू अमीलो कला नहीं खेबे? कथी खाओ तोर करेजी? आ पानी पूरी खबे तो खबे हम। अच्छा ठीक है, पानी पूरी खई है। दिमाग कला खराब करे लगैत रहे छै हमर। दिमाग अहाँ के नहीं खराब, दिमाग हमर खराब है गरम में। अच्छा होते दोनों प्राणी जाए मार्केट घूमे, बुझले? नहीं होते पीतो। एगो बात कहू त है, ये आइसक्रीम ओ किन दे। हां आइसक्रीम केन देबो? ऊ कथी कही ओकरा? आ ई सुनील के घर है। हां कथी से? सुनील कहाँ है? सुनील ओंडे गेलो तू घूमा। तो ओनिए गेली त हम नहीं जेबे, हम ओई घर में। हे हे ए बउआ कथी ओई घर में? आय तोरा बाप के घर लगाइल है, अपने बने घर में ढुक जेबी त केकरा माने? बात आबै ये छियाही और ऐसे निकले के निकले मुंह के छोड़ देबो। कैला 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 में ढुकबे यहाँ? हैं केकरा जो अपना घर। और ये हंस के नहीं बात करन जो ने मुंह तेरे थप्पड़ खींच लेबो, भैया समझ ले? अरे आय जे नहीं कराबे तो ई सर अरे गधा के भाग रे। ए ओकरा से कथी पतिया छै, निकल हमरा घर से। कैला? निकल ऐसे। रुक ना पहिने रे, तू एकरा जरे प्यार करै छी कि हम चिन्हबो नहीं कर छी के? मैं चिन्हे नहीं छी। नहीं। हट हट के छी तू? ए देखी ये देखी तो पहिने एकरा। तू तो कहै प्यार करै छी अभी चिन्ह तक। जाना मौसा मौसा कहिए भागे सर। निकल। नहीं चिन्हे छी नहीं तोरा रे। नहीं चिन्हे हो, चिन्हबे नहीं करियो जहिया प्रॉमिस कैला हाथ में हाथ मिलेला त या चिन्हित ए रहे। तोरा चिन्हे में नहीं कर छी त प्रॉमिस कोन प्रॉमिस? जबरदस्ती केकरो घर में नहीं रह। निकल ऐसे, निकल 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 एकरा। निकल। ए प्रॉमिस झूठे के करिए। आइए हां ओ छोरी के हम सच में ले प्रॉमिस कैले। ए हम चिन्हबो नहीं कर छी त प्रॉमिस। आ भौजी अहूँ केहन आदमी छी? रे सर वो केहन आदमी है? आय बिना अपने चलि अतै उ घर है क्यों? बिना जाने पहचाने के घर में चलि अतै। ई सर के यह मोट के सर गर्दानी जी के पहले ना सर सिकरी आई अपना आप के टिन्हा हीरो बने चला। जे बजला से बजला टिन्हा हीरो के लगे दी जा कथी कहिया? तोरा हम एक बारी कहि देलो छोरी के हम नहीं चिन्है छी त तू फेरो के लागी बजला से कहत? तू नहीं चिन्है छी त छोरी दूरा पहिले कैला। आब अब ओकरा हम पठा देलियै, हम कहलियै से जो हमरा घर है घर में घुसि जइयै। आ सुनै छियै आइ दिन के बाद कहि दै छियौ, आइ दिन के बाद कोनो छौरी मौगी दूरा पहिला तो सर टांग काट देबू मुर्गा जी का। आ जब हम चिन्हबे नहीं करबी अपने मन से चलि एती त हम कथी करबी? तू अपने कह कथी हम करबे? आ अपने मने ककरो घर चलि जेतै? आय भौजी एक त भैया नहीं बात बुझी, अहूँ त कनी बात बुझू। ये हम कैला बुझू? हम त बेले मोबाइल केना कहै छी अहाँ जे मोबाइल चलबै छ भैया जे गलत समझत ओ त अहाँ अपने गलत निकलि गेली। गलत हम नहीं निकलिए, वो हम देख के कहलिए कि समाज में एना एना चलि रहली तै से अहाँके हम समझैली। उधर आयल छल घरे? अब आयल छलै उ के छलै? अच्छा, छोड़ दही, छोड़ दही। हमरा कह कुछो। अच्छा ओ छोड़ दही। देखै छी सर केहन छै सर, एक त बाप मतारि मरि गेल सर, आ तोरा सर हमरा माथा पता के छोड़ि गेल। अच्छा ठीक है, ले नहीं कान जो घर में। बाप माय मरि गेल गा तो सुने नहीं करी सर। आ देखे कानबे त सर हमहूँ कानि के मरि जेबौ। जा मोबाइल एकर स्विच ऑफ गे दैया गे my गे फोन स्विच ऑफ बतबी है जाय पड़ते एकरा घर गे दैया सब हतै धऽ दे। आइए सुनील कतऽ है? के छी अहाँ? कथी लए खोजै छियै? कोन काम है? कनि काम छलैया। कोन काम कहब तब ने। काम छलै ताहि लए खोजै छियै। नहीं घर उमरे कर गेलै, कहब तऽ बोला देती। ककरा से पूछिए आब? ओकर तऽ मोबाइले स्विच ऑफ है। कहियै ओकर मोबाइल स्विच ऑफ है। ये का क्या है? ए, कनिया है? कथी भेलो? सुनील के खोजे है। सुनील के? हाँ। है तो घरे में जरा कहीं काम है ओकरा से। सुनील, सुनील रे। हाँ भैया अली भैया हो। या ना तो घरे में सुटकल रहबे रे। हो बाऊ हो बाऊ कोन दिन आइ हमर चलि एलै। ओहि एगो तऽ भोरे भोरे आयल छलै कुमार की से तऽ अथी कऽ के गेबे केलै बिहल कियो चलि एलै। हो बाऊ आब कथी करबै? सुनील, ओ सुनील, नहीं सुनाई है। रे कथी कर छै घर में? अबै छलै भैया। ये लिया। कथी भेलै फेर तोरा? ये लिया ना है मौगी, यही आ जा। या ना या त कोन काम है कहियो ना। या त या ना पहिने त ओतै से कह। आइए अहाँके मोबाइल स्विच ऑफ कैला है? तऽ अहाँके ओहिसँ कोन मतलब है मोबाइल स्विच ऑफ? तऽ माय गे अहाँ तऽ हमरा कहले छलियै कि हमरा से प्यार करब, हम जनकपुर मेला घुमा तऽ फला ठिमा आ मोबाइल स्विच ऑफ कऽ सब बदनाम कऽ देली अहाँ। तऽ मतलब कहि देली तऽ कथी के मतलब प्यारे करै छियै? जाओ हमर घर वाला जान गेलै, अब हम ओहि के देहरी पर रहब। हे एमहर कतऽ? ओ भाई कोन हमर घर वाला पैसा कौड़ी नहीं भेजे हम ओही साथे। हाय हाय नहीं या घर में ढुका देबै हम। ओ भैया ने घुसा देबी हम। हम ओही जोरे रहबै, हमर घर वाला छोड़ि देलकै हम कतऽ जेबै? ओ हाय ओकरा छोड़ू ना। ना ओ भाई जरा अरे भाई आइए एक दिन घुमि लेली तोरा से तऽ कथी तोरा जोरे प्यार भऽ गेल? बियाह करबै तोरा रख। हमरा घर वाला छोड़ि देलकै तऽ के रखतै? भाई तो तोरा बियाह से अहाँ लागी के रखतो? तोरा बारे में के नहीं जाने छ? या हम के लिपस्टिक लगा ले छ आ भर चौक टंडेली मारे छ, बैंक में जाय छ, बैंक वाला से नंबर ले छ, हेलो हेलो। आइला हमरा दे अयो, पाइ। अयो, अयो। के भाई के पैसा दै छली ना घर वाला हमर पटबै तऽ यही गड्डी रहल। तऽ पैसा आ सुन रे पैसा तऽ पैसा हम दै छलियै तऽ कामो करै छलियै अहाँके नहि? आ तोरा खियाबी नहि छली? तऽ खियाबी छलै तऽ आब हमर घर वाला छोड़ि देलकै हम तोरे घर में ए, देखी। घर में तो रहे ना दे, तीन कल में एक कल नहीं। केना नहीं रह देबै? जे ओए, मरे हम सैले तऽ- उमरे हम जाओ। सुन ना सुन ना ए सुन सुन भैया तो सुन हम जे नीक से जे हम ओतरा दम घर ओ तऽ रे बड़ी घर कथी में कतऽ? नौटंकी नहीं करने तऽ मारि झापड़ सकिन पापड़ लगा देबो। घर वाला नाटक नहीं करै रखते छै। हम ओतही रहबै। से नहीं हो तो निकल आइए सा जल्दी। बात निकालेगा निकाल। बात करिए या हे भगवान फिर आही रे बात सुनू ना। रे हम केना भिड़े भाव होते। गे भाई निकल जाइए सा घर कतौ चलतौ उम्हर। भागे सर बही आ तो भैया भाबो मान लेलखिन। घर में घुसे मुंह ना काना बीच में घूम दुकान नहीं लइए तऽ बुझै है वो प्यारे करऽ लगी घर में मौगी सब मर्दवा के विदेश पठा देतो आओ तो दूसरा ओकरा केना तो हाथ करै छी सर? ई जे नहीं कराबे सही। तू खाली भोरो में है के लगा में है मुंह धौसा देर से कि देर के झड़ छे। आ हमरा ने कोनो मौगी आबै घर में। मार ना ई सर तब कही सर हम तऽ भरि दिना नौकरी में सब रहै अहीं छी के बस्ता ले। आ ई सर घरे रहि कऽ छोकरी वाला काज करैया।